हेलो, हम कुसुम झा छी। तऽ माँ सबके मुँहसँ, दाइ सबके मुँहसँ सुनै छलियै उत्तरसँ दक्षिण, आब उत्तराहिणीसँ दक्षिणाहिनी कहै छलैए माँ सब जे आब सूरज आबि गेलखिन। तऽ हमसब एते गौर नहि करै छलियै, लेकिन एहिठुना एलहुँ हेँ जहियासँ नवी मुम्बइमे, तहियासँ पूरब एहि कोणमे उगै छथिन आ डूबै छथिन एहि कोणमे। हम लेबऽ गेल छलहुँ एखन वीडियो, ओहिपर हम बना रहल छी। वीडियो लेबऽ गेल छलहुँ हेँ, लेकिन ओ सूरजके हमर नहि आयल, डूबैत सूरजके नहि आयल फोटो। आ उगै छथिन तऽ ओहि गैलरीमे से हम देखै छियनि। ओहि लए हम छठिओ लए अथी केलहुँ कि जे एहिठुनसँ उगै छथिन तखनो अबै छै। तऽ उगैत आ सूरज आ डूबैत सूरज ओतेक नहि देखै छलियै हँ। जुहूमे तऽ उगै छलखिन हँ तऽ 8-9 बजे तऽ हमरा खिड़की बाटे रोशनी अबै छलै, आ लेकिन डूबऽ कालमे ओते नहि बुझऽमे अबै छलै। लेकिन एहिठिना उगैत आ डूबैत तऽ एहि कोणमे उगै छथिन आ एहि कोणमे जाकऽ डूबै छथिन। तऽ आब बुझि गेलियै, पूरब होइत उत्तरसँ लऽ कऽ आ दक्षिणमे जाकऽ डूबै छथिन, तैँ कहै छियै उत्तरसँ दक्षिण आबि गेलखिन सूरज। तऽ आ ई बात हम बच्चामे एतेक नहि ध्यान दै छलियै आ बुझितो नहि छलियै जे की उत्तरायणी दक्षिणायनी, पूरब पूरबसँ उगै छथिन आ एम्हर आबि कऽ पश्चिम दक्षिणमे जाकऽ डूबै छथिन, एतेक ध्यान नहि दै छलियै। लेकिन एहि बातके हमरा कए दिनसँ छलए जे एहिपर हम एकटा से वीडियो बनेबै जे उत्तराहिणी उत्तर पूरबसँ उगै छथिन उत्तर आ दक्षिण होइत जाकऽ ओ डूबै छथिन। एतेक तैँ कहै छै पृथ्वी जे से घूमै छै। पृथ्वी, सूरज स्थिर छथिन आ पृथ्वी घूमै छथिन, एना कऽ एना कऽ चलि एलखिन। तऽ एहि लए कहै छै पृथ्वी घूमै छथिन उत्तरायणीसँ दक्षिणायनी। आ तखन जाकऽ अखन से एतऽ राति हेतै तऽ ओतऽ दिन। तऽ एक गोटा अमेरिकामे छलखिन हेँ, तऽ ओ हमरा कहतै एखन दिन, हमरा सबके भोर भऽ गेल आ एतऽ रहै छलैए राति। तऽ एहिपर एकटा हम वीडियो बनाबऽ लए छलहुँ हेँ, तऽ एखन हमरा दिमागमे आबि गेल। गेलहुँ फोटो लेबऽ जे हम फोटो लऽ कऽ सेहो डालब, लेकिन फोटो हमरा नहि घिचायल। आ बौआ सबसँ कहियो घिचायब। आ उगै छथिन से कहै छै घरमे सूर्यके किरण पड़य, अथियो नहि लगेलियै, पड़य से नीक बात। तऽ ओ अबैया आ 3-4 टा पोपट सेहो, सुग्गा सेहो अबैया हमरा खिड़की पर, खूब सुन्दर सुन्दर। 5 बजे आइ नहि सुनलियै आयल छलै कि की, 4-5 बजे अबैया आ खूब सुन्दर सुन्दर 3-4 टा सुग्गा अबैया। तऽ ई वीडियो हम केहन लागत, की लागत, ओहिना लोक कहिते आ कहत कि जे बैसल बैसल कुसुमियाके किछु नहि नीक लगै छै, इएह सब डालैत। कए गोटा कहै छथि कि से दोसरके नाम लऽ कऽ हमरे जे हम देखै छियै फलाँके वीडियो, कहलियै ओहियो बहाने तऽ देखू, ओना तऽ नहि देखऽ नहि कहब, ओहियो बहाने देखू। तऽ जय मैथिल, जय मिथिला, जय श्री कृष्ण। रखै छी आब।